नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम राधे भाई पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से किछु चहटगर, कोरगर, खटगर, ननगर, मिठगर, रसगर गप लऽ कऽ आइ अपने लोकनि के कही कि चाय वाला के बड़ हल्ला छै मार्केट में। चाय वाला, चाय वाला, चाय वाला। प्रधानमंत्री के सेहो लोग कहलखिन जे चाय वाला। चाय वाला के नाम से लोग के डर हुआ लगले। कोनो चाय वाला के लोग किछु नहीं कहै छै कि जे पता नहीं भविष्य में के प्रधानमंत्री बनते, एहि बात के कोनो गारंटी नहीं छै। हम एक दिन अहिना रहिए दिल्ली में, चाय के दुकान पर में बैसल। कहलिए जे यौ, एकटा चाय दिअ। तब तक में उम्हर से मुकेश भाई अयलखिन। कहलखिन, भैया, की हाल चाल? हमरा हाँ हाँ, चाय पी लिअ। चाय बना के कहलिए जे ओकरा 1/2 कऽ दियौ। तब तक में उम्हर से देखै छी जे फेर मिथिलेश भाई सेहो अबै। कहलिए जे चाय वाला के जे यौ, 1/3 कऽ दियौ। ओ चाय, एक कप चाय तीन पार्ट में बँटि गेल। उम्हर से देखै छी जे बबलू भाई तबला लेने भोरे प्रोग्राम कऽ कऽ कतौ से अबै। क्यों बबलू भाई, की हाल चाल? आहा, राधे भाई, ठीक छी। हम कहलिए, चाय पीब लिअ। दुकानदार के कहलिए, 1/4 कऽ दियौ। होइत होइत ओ एक कप चाय में 6 आदमी भऽ गेलियै। जखन छबो आदमी चाय पीब लेलियै, अब सोच सकै छियै जे एक कप चाय में 6 आदमी मिलकर पीलियै, कतेक टाइम लागल हेतै ओकरा पियऽ में। जखन चाय पीब लेलियै, तकरा बाद दुकानदार के पुछलियै जे अहाँके पाइ कतेक भेल? कहलकै, हमरा पाइ ताइ नहि चाही। हम कहलियै, से किया? तऽ हमरा पाइ नहि चाही कहै छी ने। हम कहलियै, तऽ ई जे 6 गो कप छै, ओ अहाँ खाली धो कऽ चलि जाउ, हमरा और पाइ ताइ नहि चाही। तऽ बाबू, ई चाय छै। चाय के बड़ बड़ लीला छै। एकटा दुकान रहे, ओहि दुकान पर लिखल रहे, जनरल चाय 1 रुपैया, स्पेशल चाय 2 रुपैया, देशभक्ति चाय 50 पैसा। हम जाकर दुकानदार के पूछलिए, यह हो भाई, ई 1 रुपैया में जनरल चाय, 2 रुपैया में स्पेशल चाय, 50 पैसा में देशभक्ति चाय, कनी एकर मतलब बुझा दो। वो हमरा कहलक जे देखियो मालिक, 1 रुपैया में जनरल चाय दै छियै, ओहिमे आधा पानि आधा दूध रहै छै, तऽ तैं ओ 1 रुपैया में जनरल चाय दै छियै। शुद्ध दूध में बनबै छियै तऽ ओ स्पेशल चाय होइ छै, ओ 2 रुपैया में दै छियै। हम कहलियै, आ ई देशभक्ति नाम रखने छी आ एतेक सस्ता बेचै छियै, देशभक्ति के एतेक कम कीमत? कहलकै, नहि बुझलियै, अहाँ सन सन जे ग्राहक सब अबै छै आ ओ जे चाय पीब कऽ कप में कने कने छोड़ि दै छै, ओ जे जमा कऽ कऽ राखै छियै, तऽ साँझ तक में एक कप पूरा भऽ जाइ छै, तऽ ओकरा जे छै ओना तो फेकाइए जेतै। हम कहलियै, तऽ अहाँ की करै छियै, ओकरा अपने पी लै छियै? तऽ नहि नहि, ओ कोनो पुलिस वाला जे भेटै छै ने, ओ मंगनी मे अबै छै पियऽ लेल, तऽ ओकरा पिया दै छियै। 8 आना भेट जाइ छै तऽ कम से कम बुझै छियै जे शरीयत तऽ लागि गेल है। तऽ ई चाय छै। चाय के बहुत, अरे हमरा याद अबैया चाय पर में एक बेर हम अपना मित्र के एहिठाम गेलहुँ। हुनका एतऽ गेलियै, ओ एनाहिते हमरा चाय आनि कऽ हुनकर कनिया देलखिन। चाय देखलियै, हमरा लागल जे चाय में माछी खसल छै। हम चाय के एना के लऽ कऽ वॉश बेसिन में धऽ देलियै। हुनकर बेटा देखलकै, ओ हमरा आबि कऽ पुछलकै जे अंकल, चाय में कुछो पड़ि गेल छलै? हम कहलियै, हँ बौआ, माछी पड़ल छलै। कहलकै, ओहो हो। माय के जाके कहलकै, मम्मी, अंकल के चाय में माछी पड़ि गेल छलै। बेचारी फेर से चाय बना कऽ आनि कऽ देलखिन। ओ चाय फेर हम पीली। जखने कप हाथ में उठेलियै, फेर देखलियै ओहिमे माछी। कहलियै, आइ हमर किस्मते खराब है, फेर चाय में माछी। ओ पूरा कप हम फेर पलटि देलियै। अंत में हुनकर जे पत्नी रहथिन हमर दोस्त के, ओ जे देखलखिन, कहलखिन, ओह, 2 बेर ई चाय पीलखिन, दुनू बेर चाय में माछी पड़ि गेल, अब फेर से तेसर बेर बना कऽ दै छी। ओ जे तेसर बेर चाय बना कऽ अनलखिन, तऽ फेर जे एना कऽ कप दिस तकलियै, देखलियै माछी। हम कहलियै एहन तऽ भऽ नहि सकैया, 3 बेर चाय एलै, तीनू बेर चाय में माछी, एहनो कतौ भेलैया। हम अपन चश्मा उतारि कऽ देखलियै तऽ हमर चश्मा के शीशा पर में एकटा माछी रहे सटल। ओकरा साफ केलियै, ओहि बेचारी के कहलियै जे हमरा से गलती भेल, अहाँके चाय में माछी नहि छल, हमरा चश्मा पर माछी छलै सटल, और तकरे परिणाम जे अहाँके 3 बेर मेहनत करऽ पड़ल। तऽ तैं कोनो चीज दोसर के अवगुण देखऽ से पहिने अपना भीतर देखऽ के प्रयास करी। और हम आई के डेट में एकटा कंपनी अग्रसर और ओकर चाय के ब्रांड एम्बेसडरिंग करै छी, और ओ चाय हमरा बहुत लोग कहि दै छै जे राधे भाई बेचबो केलहुँ तऽ चाहिए, तऽ हम एके गप कहै छियै जे राधे भाई सदैव जन जागरण के लेल जानल गेलथि। और चाय तखन देल जाइ छै कोनो इंसान के जखन ओ औंघाइ छै, जखन अलसाइ छै, जखन हफियाइ छै, तखन ओकरा चाय देल जाइ छै। और हम खुशनसीब छी जे हमरा जब पहिल प्रोडक्ट भेटल अइ ऐड करबाक लेल तऽ सेहो चाय भेटल अइ। तऽ तैं हे मिथिलावासी, राधे भाई अहाँ सबके जगाबऽ के लेल आयल छै। अपना भाषा के प्रति जागरूक हो, अपना भाषा के प्रति जागू। हमर एकटा शेर अहाँ सबके याद है कि जाहि माटि पर खेल धूप कऽ भेलहुँ हम जुआन, ठेहुन पर में गुरख गुरख कऽ भेलहुँ मेरु समान, परमहंस सम बाल्यकाल में सब सुख पैलहुँ, धिक्कार ऐ ओहि जिंदगी के जो निज भाषा भूल गेलहुँ, धिक्कार ऐ ओहि जिंदगी के जो निज भाषा भूल गेलहुँ। तैं अपन भाषा के भूलबाक जरूरत नहीं छै, बिसरबाक जरूरत नहीं छै। अपना भाषा के संग सदैत रहे, चाय के चुस्की लेत रहू, जीवन भर जागृत रहू, अपन मातृभाषा के जागृत राखू और राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के लाइक, शेयर और सब्सक्राइब करते रहू। धन्यवाद।